सब ठीक ठाक। ओकर पैसा तऽ दऽ दैतियै ने, ओ कते दिनसँ तंग कऽ रहल छै। हँ, अजुका टाइम फेर देने छलै। हँ, तऽ एहि महीना फेर आओर कहबै रुकै लेल। ठीक छै। बुझिए। माय कहै नहि छै जे हमर माय भेजलक हँ। अहाँके माँके कहू, अहाँके माँके ओतेक बुझाके कहने रहियै जखन हमरा संगमे नहि यऽ। आइ काम पड़ल है। यौ, अहाँके माँ तऽ एतेक लगानी भिरानी लगबै छै, ताहिके बाद काम पड़ल यऽ। लगानी लगाइन है तो हर समय पैसे नहीं हमरा मिल रहा देखै है। छियै, 2 महीनासँ नहि पठेलकै हँ, बुझलहुँ? आ 2 महीनासँ एहन मोन खराब भेलै, एहन एतुका लोकसभ निराशी सब नजर गुजर लगेलकै, बुझलहुँ? 2 महीनासँ काम छोड़ि कऽ छै। आ बुझते तऽ छियै, बाहरमे कमेनाइ खेनाइ, एक तऽ किराया पर मे रहै छै। हँ, हम तऽ काल्हि कतऽसँ चलू कमाइ विश्वास हो कतऽसँ कि अहाँ खाइ? पैसा देबै तऽ हम जेबै। काम काम छलै तब ने हम मांगे लायल। बौआ यौ, रहिते तऽ दऽ दैतहुँ हम। अरे, कनिको पैसा 10,000 नहि होत तऽ 5,000 दियौ। अखन अखन हमरा पास में हमरा एको गो जरूरी नहि काम यऽ। अखन एको गो नहि यऽ। अहाँसँ लाथे कोन 500 रुपया रखने छियै तऽ दूध वालीके दऽ देब, बुझलहुँ? 500 से हमरा कथी होतै? माने 5,000 दियौ ने। हमरा संगमे नहि यऽ। जहिया हैत ने तहिया हम दऽ देबै। अहाँ तऽ बड़ तगेदा करै छी, माने बुझलहुँ? हम तगादा एगो करै बात छी? कहू। आँय? अहाँके माँके हम कहने रहियनि जे पैसा हमरा दै छै तऽ सुदे पर मे दो, तऽ हँ। सेहो कहलथि नहि। हँ, आ अरे, ताहिके बाद आब एतेक तगेदा करै छै तऽ हमरा हेतै तखन हम देबै। तऽ कहने छली, माने अभी जरूरी एकाएक काम पड़ि गेलै तब मांगे लायल। आब एकाएक हो जे मानि लिअ हमही अहाँके कहब एकाएक तुरते जा कऽ, यौ 10,000 रुपया दिअ, 20,000 रुपया दिअ, देबै अहाँ? हँ? तऽ एते दिन आइ हमरा नहि होतै, काल्हि दियौ ने, आँय? नहि छै एखन। दै छी तें दू नहि दिन के दैया। समय आ 2 दिन मे हमरा आ जोगाड़ दू कऽ दिनमे के हम कतऽसँ जेबै देब हम से कहू। नौता, मानी दू नौता दिनमे आबै। हम नहि दऽ पायब, बुझलहुँ? हम अहाँके पैसा दऽ देब जेँ एतेक दिन रहलहुँ तेँ 2 महीनाके टाइम दिअ। हम अहाँके धीरे धीरे कऽ कऽ दू आब महीनामे देखियौ, सब खतम कऽ माने देब। छै पैसा रहते वहते हम जइयै दोसरा से कर्जा लै ला? आब हमरो कोनो आँय? अहाँके शौक यऽ जे अहाँके पैसा लेने रही, अहाँ 10 बेर हमरा तगेदा करै लए आबू? हँ। छल काम, माने कहलियै कि अहाँ पैसा दे देतियै तऽ चलि जैतियै अभी। अखन एहि लेल नहि यऽ हमर माय पैसा, नहि तऽ भेजलक दऽ हँ। दैतहुँ, दऽ दैतहुँ अहाँके पैसा। अहाँके पैसा लऽ कऽ भागि पैसा नहि कैला जायब। माने कैला लगा दे दै कि टाइम पे तऽ मिल। अहाँके पैसा लऽ कऽ भागि नहि जेबै कतहु, बुझलहुँ? एतहि रहबै हमहूँ। लेकिन एखन दिन हमर खराब छै तऽ लोकसभके पैसा लेने छै, तखन लोकसभ कहै छै जे हमरे पास पैसा यऽ, हमरे पास पैसा यऽ। पैसा एक दिन हमरो पास एतै, एना ताना नहि बुझलहुँ? मारू, माने पैसा वाला हम हो गेली हँ, ने। तऽ पैसा एक दिन पैसा हाथक मैल छियै। कहियो अहाँके पास यऽ, कहियो हमरा पास हेतै, कहियो ककरो पास हेतै। हँ, तऽ ई हँ, हमहूँ जानै छी लेकिन कि कहै छै अहाँ दिन जइहर रे आ गुण लोक नहि बिसरै छै, बुझलहुँ ने? गुण लोकके याद जेनते रहै टाइम पर छै। देलहुँ तऽ हमरो टाइम पर दे देतियै। एक महीना ला लेलहुँ छल। आ के नहि आ चाहै तीन छै महीना टाइम पर भऽ गेल दैके? अहाँके। सभ टाइमे पर दैके चाहै छै, लेकिन नहि छै तेँ नहि देलहुँ हँ। तऽ जाउ, अहाँ माँके कहि देबै जे एतेक दिन रुकलै तेँ 2 महीना ओ रुकि जाय। 2 महीनाके अन्दरमे हुनकर धीरे धीरे कऽ कऽ पूरा पैंचा वाला चुका देब। पैसा एते दिन रहते हैं? आ पाँच अहें कहियौ ने। आब एक बात कहू, टोल पड़ोसके लोक छियै तऽ पाँच नहि लऽ सकै छियै? हँ, आ अहाँके अरे, पैंच अहाँ पैसा 15 दिन अहाँके होइ, एक माँके महीना पास भऽ पैसा यऽ तऽ हम पैसा लै छियै। हमरो जे अहाँके जरूरत होय कोनो चीजके, साइकिल उठा कऽ लऽ जाइ छी, मोटरसाइकिल उठा कऽ लऽ जाइ छी, कखनो मना केलहुँ आइ तक? हँ। हँ। नहि केलहुँ। तऽ मगर तहन हमरो काम है तब ने हम मांगे। ठीक है, तऽ तऽ हम जाइ छी। तेनाहिते सबके सब हँ, तऽ चीजके ठीक है, जाइ जरूरत छी। होइ माय छै। मायके हम कहि अपने दै। आइके पहिने थोड़े ने केओ हँ, निमोन तऽ जाके छै। कहि दै छी। आ पैसा हमरा नहि यऽ तेँ।